जे हम सुनलहुँ हँ कथा, पंकज सत्यम जी के जे कथा सुनलहुँ हँ से पूरा तंत्र पर हमरा आक्रोश आयल आ रोइया ठाढ़ भए गेल। एकटा शेर मन पड़ैया हिंदी के, क्षमा चाहे अहाँ सबके कहब जे हालात देख दीन का सूरज भी अब डर गया है, हालात देख दीन का सूरज भी अब डर गया है, भौतिकवादिता ने हमको इस कदर जकड़ लिया है, इंसान के जर्रे जर्रे में जहर इतना भर गया है, आदमी के काटने से सांप देखो मर गया। जी बहुत बहुत धन्यवाद। खलता नहीं बुझना चाहिए किसले कृष्ण जी के विषय में हम किछु आर पर छी, तैं अर्थक विषय सेहो बुझना चाहिए जे ई जे कथा सत्र चलि रहल है, तो जतबा कथाकार हमरा लोकनिक बीच छै ततबा हमरा उंगली के इशारा सँ ई व्यक्त भऽ रहल छै जे ओ किछु बाजऽ के लेल तड़फड़ा रहल छै जे कथा सत्र एतेक नीक लगल जिससे में हमहूँ किछु ने किछु टिप्पणी राखी। एहि टिप्पणीके दौरमे जी हाँ नारायण जी कथा इसलिए पुरना पीढ़ी में रजनी सजनी ई सब खिस्सा होइ छै आ एहने प्रेम कथा होइ छै। आइके युगके जे प्रेम कथा हेबाक चाही ताहिमे कमी रहि गेलै, पठेला कथा भऽ गेलै। अपनो कहलियनि कि अपनो नहि नीक लगैया। दोसर कथा सपना पूजा वाला जे सवाल उठेने छलाह ओहिमे एकटा सवाल तऽ मारता मारता उठै छै जे पहिल जिनका ओ पूजाके भार बसने छलखिन, जँ ई सब ई समझौता कऽ दैतथिन जे अहाँ हुनका एहिठाम करा कऽ तकर बाद हमरा एहिठाम आउ, एक आदर्श भऽ गेल। से नहि कऽ कऽ बलजोरी आ ओ छड़ी पठा देथिन, ई सामंती संस्कार भेल। तैं एहिपर कथा लिखै छै, एहिपर ध्यान राखब। सत्यम जी के जे कथा छै ई हूबहू जेना विश्व देखलाहा घटना उतरि देलखिन हँ, तेहने कथा छै। बाल मुकुंद पाठक के एकटा है। भगवानक पूजा आरबी प्रेम अचंभा। प्रेम एगो अचंभा। हाँ, बस ई। जी एखन अपने श्री जगदीश प्रसाद मंडल जी अमूल्य वचन सुनलहुँ एकटा संक्षिप्त समीक्षा के रूप में। एकटा हुनकर इहो विशिष्टता छै जे बहुत बेसी नहि बजता, हत्ता जतेक छै ओ शब्द के संक्षिप्त करे हमरे अहाँके लेल छोड़ि देला जेकर एहि शब्दक शब्दार्थ अपने जे देला। आओ फिर हम समीक्षाके दौर लऽ चलै छी। एकटा वरिष्ठ समीक्षक जे जे किछु समीक्षा भेल एहि चारू कथा पर, ताहि पर किछु अलग दृष्टिकोण रखता अपने शिव कुमार प्रसाद आमंत्रित थिकौं कथा पर समीक्षा। बहुत बहुत धन्यवाद। आभारी छी। आ नारायण जी कहानी पढ़ै छलथि हेँ आ हम पाछूमे बैठ कऽ सुनै छलहुँ हेँ। लगै छलए जे अपना जिंदगीके खिस्सा सुनि रहल छी। नारायण जी के बधाई दै छियनि हुनकर विवाह पर। आइ बुढ़ापामे बड़ सुन्दर विवाह भेलनि, बड़ सुन्दर सब चीज भेलनि। आर वस्तुतः हे यौ तमुरियाके नाम किया दै छी, हमर विवाह अछि तमुरिया, बुझलहुँ? तऽ नारायण जी अहाँके जे कथा कहऽके शैली अछि, गदगद छी, हम गदगद छी। आ हम इएह अभिलाष रखै छी अहाँ सब लेखक सबसँ जे अहिना अगर पाठ होइतै तऽ ककरो उंगली बतबैके साहस नहि होइतै। ताहि दुआरे नारायण जी हमरा बड़ नीक लागल अहाँके शैली। आ बात जे हेतै प्राइवेट अहाँके चुपेचाप रखने रहू अपना लगमे। आ बाल मुकुंद वाह, बहुत बढ़िया। भाषा के शुरुआत जे भेल छलै, साँझक वर्णन जे अहाँ शुरू केने छलहुँ, बड़ नीक लागल छल। लेकिन एगो हमर अछि, ओ कहलखिन कखन की परन्तु आ की होइ छै, जे चीज सहिए छै तऽ फेर परन्तु किया, तऽ परन्तु होइ छै। तऽ बाउ बड़ नीक लागल, क्रियाशील छी, आशीर्वाद अछि हमर, नीक करब अहाँ। हमर एकटा सुझाव अछि, ताहि दुआरे हम राखि लेलहुँ, नहि तऽ नहि लैत, वही दुआरे लेलहुँ। कथा जखन शुरू करी तऽ पहिले सोचिए, ई बूढ़ा भाइके चक्करमे नहि रहब। ई पोथी पर पोथी लिखने जाइ छथिन, ई 50-60 वर्ष तक खाली पढ़ैत रहलखिन, पढ़ैत रहलखिन, पढ़ैत रहलखिन। आ बुढ़ारीमे लिखऽ लगलखिन तऽ लिखे जाइ छथिन, लिखे जाइ छथिन, लिखे जाइ छथिन। तऽ अनुभव बहुत बड़का चीज होइ छै। एगो दवा रहो, टेलीफोन लऽ कऽ माय बाप पढ़ै लए पठबैए आ अहाँ टेलीफोन पर प्रेम विवाह करैत रहै छी, ई सूचना चेतावनी अछि जे खबरदार, फोन करै लए नहि भेटैए अहाँके, जे अहाँ एहि लेल प्रेम विवाह करैत रही। तऽ कामो काम करी, पढ़े लए जाइ छी तऽ परीक्षा तरीक्षा सबटा छोड़ि दी। निर्मली कॉलेजमे रहितहुँ तऽ हम फॉर्मो भरबा दैतहुँ, तऽ ओ तऽ छी नहि अहाँके गड़बड़ा गेल। फ्रेम बनाउ, कथाके फ्रेम बनाउ। 3 जगह 4 जगह अहाँके कथा जतऽ छोड़ि देबक चाही छलै, ओतऽसँ फेर अहाँ घिचलियै, फेर घिचलियै, फेर घिचलियै। खिचबै जब कथाके, कथा नाश भऽ जायत। जतऽ एकदम चरमोत्कर्ष होइ छै ततऽ जाकऽ ब्रेक दियौ, काटि दियौ सीधे कथाके। अहाँ जतेक चीज बादमे जोड़लियै यऽ ओ सबटा अपने मने जरूरत नहि छै। अहाँके कथामे ई ताकत हेबाक चाही जे एक शब्द कहैके जरूरत नहि छै। बैठलहुँ, कथा शुरू केलहुँ, समाप्त केलहुँ। जीके उपन्यास सब छनि, हुनका बारेमे राहुल सांकृत्यायन कहलखिन जे सब चीज तऽ बड़ ठीक, लेकिन एतेक आदर्शवादी अहाँके पात्र भऽ जाइए जे केचुआ जकाँ अन्तमे जखन काम करैके जरूरत छै तऽ अहाँ अपन मूड़ीके पीढ़मे कऽ लै छी आ ओहिना छोड़ि दै छियै। इएह कमजोरी अछि। अहाँ अगर प्रेम करै छी तऽ ताकत राखू, ओहि प्रेमके परवान चढ़ू। क्लियर? और संजय कुमार मंडल जी कथा के ताना ताना पाठ हमरा लगैए बीमारी भऽ गेलै। सबटा नीक कथा जे छै से एके बेर एक लौटमे लऽ आनै गेलखिन सब, आर एना ओना कऽ दै गेलखिन हँ। ई बीमारी के नहि भेलै, ई कथा सब जे रहितै सब शब्दमे तऽ आर बड़ सुन्दर लिखतै, एके जगह सबटा आबि गेलै। तऽ ओ जे कहलखिन सामंतवादी ई छड़ी छियै, तऽ हुनकर जिंदगी रहलनि हँ विरोध करैके। ओहि छड़ीके सब दिन विरोधे करैत रहलखिन हँ, आ हमहूँ विरोधी छियै ओहि छड़ीके। लेकिन छड़ी छड़ीमे अन्तर होइ छै। ई छड़ी जे ओतऽ लटकै अबैत छी, संसर्गमे बैसब, किछु नव गप सीखब, किछु हमर विचारक विस्तार हैत। अहाँ सबक संसर्गमे हमर आँखि खुजत, हम किछु बुझि सुझि सकी। पढ़ल लिखल तऽ सब होइ छै ने सर, स्कूल गेलै तऽ ओ पढ़ल लिखल भऽ गेलै, जे मान्यता छै। मुदा मैथिली हमर सब्जेक्ट केमिस्ट्री रहल है, मैथिली केवल मातृभाषाके रूपमे बाजि कऽ बुझलहुँ, एतबा ज्ञान। नहि, क्षमा से चाहै छी अध्यक्ष जी लेल जाउ। ई किछु अपन मनोद्गार कहै छलै जे हम सीखऽ एलहुँ हँ, ताहि दुआरे समीक्षामे नहि आयल छलै। तऽ ओ आ समीक्षामे शामिल होइत ई नीक बात है हमरा लेल। एक नीक कथाकार, एक बहुत बढ़िआँ समीक्षक होइ छथि, तऽ ताहि दुआरे धन्यवाद ले जाउ। एहि सत्रक हम कहऽ चाहब जे ई दीप जे जरतै ओ सगर राति जरतै। क्रमैत सुअवसर सबके भेटत, अन्यथा जेनाकि एखुनका सत्र जे चलल जाहिमे जेहने कथा सब विलक्षण छल, संयोग समीक्षक सब सेहो तेहने विलक्षणतासँ प्रकाश देलखिन। आब हम अध्यक्ष महोदयसँ एहि सत्र पर की सुनऽ चाहब, अपनो सबसँ आग्रह। आब अध्यक्ष महोदय के सुनल जाओ। अध्यक्ष महोदय धन्यवाद। ओना मोन पड़ि गेल कने काल पहिने जगदीश बाबू कहने छलाह जे कथामे की हेबाक चाही, कथा कोना लिखल जेबाक चाही। हमरा लगैए ई सत्र चर्चा लेल बहुत नीक। पहिले ओहिमे शिव कुमार जी जे कहलनि तिनका कनि खंडन करऽ चाहबै। कहलनि जे हम बजै छी लिखै नहि छी, तऽ एहि कमीके दूर कऽ लथि। किया तऽ एहन एहन सुन्दर दृष्टि रखनिहार जो समीक्षा नहि लिखता, जिनका सब कोणसँ देखबाक अथी छनि, तऽ समीक्षो मरतै ने। जेना कथा मरै छै, कविता मरै छै, तेना समीक्षो मरतै। किया तऽ जे बुझथिन से लिखथिन नहि, तहन तऽ जे लिखथिन सएह सुनऽ पड़तै। किया तऽ जगदीश बाबूके इहो प्रश्न छलनि जे समीक्षा केहन हेबाक चाही। तऽ समीक्षा या समालोचना जे कहै छियै ओ पहिले अक्षर सम छै, ओ निंदा नहि छियै। समीक्षा मतलब निंदा नहि होइ छै आ प्रशंसो नहि होइ छै, ओ कतौ सम पर रखैके चीज छै। आ जीवनके जहन देखबै तऽ ओ सम पर रखैके चीज छै। कोनो चीज जहन अपन अनुशासन तोड़ै छै तऽ समस्या उत्पन्न होइ छै। तहिना कथोके अपन मर्यादा छै। एखन चर्चा भेलै, चारू बड़ा नीक कथा सब समक्ष छलै आ कथे क्रममे कथा तत्व पर बहुत रास गप आयल समीक्षा क्रम। खास कऽ के शिव कुमार जी बहुत नीक जकाँ बहुत बात रखलनि जे कथामे की सब हेबाक चाही, कोना हेबाक चाही। जेना बहुत सबसँ नीक सब कथा नीक छल, मुदा जे कथा अंतिम तक लोकके लऽ गेलै नहि सत्रमे सत्यम जी कथा छलै। एना लगलै जेना, मुदा हमरा बुझने सत्यम जी माफ करता, हमरा लागल जेना सत्रमे सत्यम जी कथा छलै। एना लगलै जेना, मुदा हमरा बुझने सत्यम जी माफ करता, हमरा लागल जेना की होइ छै कथा ततेक नीक छलै आ विषय वस्तु तेहन सुनने छलाह जे सबके मन पड़ऽ लागल हेतनि अपन अपन अनुभव। किया तऽ सब गोटे गाम घरसँ जुड़ल लोक छै। मतलब ओ बीचमे भेलै कि जेना जादूगर अबै छै गधा गायब कऽ दै छै, लोकके बुझाइ छै ठीके गधा गायब भऽ गेल। तऽ बहुत रास बिन्दु सब छुटि गेल जे लोकक नजर पर पाठक ओकरा पाठकके माथ पर से ऊपर चलि गेलनि हिनकर शैली, हिनकर विषय वस्तुके आगाँमे। किया तऽ वातावरण जेना बनेलखिन तऽ प्रारम्भमे जे हॉस्पिटलक वातावरण बनेलखिन आ फेर एकठाम कहै छथिन जे भोर हेतै बहुत रास डॉक्टर हेतै। आ ओ दुनू वातावरणके दुनू ठाम देखऽ पड़तै, तालमेल नहि छै, केओ नहि छै, कतहु नहि छै, नर्सो नहि छै, कमांडरो नहि छै, केओ नहि छै। घुमा फिरा कऽ गप एतऽ जे केना सरकारी डॉक्टर, सरकारी अस्पताल नर्सिंग होम दिस बेसी ध्यान दै छै। सबहक ध्यान चलि जाय तऽ चलि जाय नर्सिंग होममे चलि जाय। ई तऽ ओ जे ई जे अव्यवस्था छै आ ई जे बाजारवाद चलि एलै, ई सम्पूर्ण रूपसँ बाजारवाद छियै जे सामूहिक जे अवधारणा छै ओकर विपरीत ओतऽ जाइ छै गप, तऽ ओतऽ लऽ गेला हँ। बड्ड नीक कथा छै ने, एकरा रिराइट कर, एकरा छपेता, रिराइट करता। आ वातावरणमे ओतौ हमसब चर्चा करै छलहुँ जे शुरुआत कतऽ केलियै, अंत कतऽ केलियै आ बीचमे कतौ बौआ नहि गेलै, ओ आवश्यकता सत्यम जीके कथा एगो बालमुकुंद जीके कथा छलनि कि हुनका नाम तऽ कहलियनि गरियन लिखल तऽ शिव कुमार जी प्रेम में तऽ बहुत गोटे हैब जे जिंदगीमे गुजरल हैब। एहि टाइपक कहै छै अपना अपन समय होइ छै, अपन अपन अवस्था होइ छै, सब गोटे होइ छै। प्रोफेसर वाला उपदेश तऽ शिव कुमार जी दए देलखिन, ताहि दुआरे ओ उपदेश हम नहि देब, फॉर्म ओ भराइए देतै। एकटा चीज ठीक कहलखिन, नायकके कमजोर, नायक जे छै ओ जेना शुरू भेलै, आइ काल्हिके एकटा यथार्थ छै, इंटरनेट पर प्रेम होइ छै, मोबाइल पर प्रेम होइ छै, ओहिमे भटकाव सेहो छै। बहुत गोटे छथि, हम नाम नहि लेब, जिनका हम नजदीकसँ जनै छियनि, बहुत बेर फटकला बुझलियै। सब गोटेके संगे किछु ने किछु कथा जुड़ल रहै छै। तऽ की होइ छै, जहन अहाँ कथा लिखै छियै तऽ हम किछु कहऽ चाहै छी, तऽ एहि कथामे कहऽ की चाहलियै से स्पष्ट नहि। मोबाइल पर